अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। आइ पुनः जखन हमरा सब भोर में सुति कऽ उठैत छी तऽ एकटा भीषण रेल हादसा के हमरा सबके खबर भेटैत अछि और ई रेल हादसा पश्चिम बंगाल में होइत छै, जाहिठाम एकटा मालगाड़ी कंचनजंगा एक्सप्रेस के पाछाँ से टक्कर मारैत छै और ओहि टक्कर में कम से कम 9 गोटे के निधन और 50 से अधिक गोटे के घायल हेबाक बात हमरा सबके जानकारी भेटैत अछि। लगातार भोरसँ ई तमाम तरहक न्यूज़ अपने सब देखिए रहल हेबै और रेल मंत्री अश्विनी वैष्णव घटनाके लेल रवाना होइत छथि। ओहिठुनका जे राहत बचावके कार्य छै से लगातार चलैत रहै छै और ई जे एखन जे प्रारंभिक रिपोर्ट छै ओहि रिपोर्टमे ई कहल जा रहल छै जे प्रथम दृष्टया जे रेलवेके अधिकारी सब जे ऑब्जर्वर सब एहि चीजके देखलखिन हेँ ताहिसँ ई बात छै जे ऑटोमेटिक सिग्नलिंग सिस्टम जे छै से ओ भोरे 5:30 बजेसँ ओहि रूटपर खराब छलै आओर ताहिके कारण ई घटना भेलै। रंगपानी स्टेशनसँ एकटा मालगाड़ी चलैत छै आओर ओ कंचनजंगा एक्सप्रेस जे ठाढ़ रहै छै तकरा पाछाँसँ जाकऽ ठोकर मारैत छै आओर ओहिमे जे लोको पायलट रहैत छथि लोको पायलटके निधन सेहो भऽ जाइत छनि आओर गार्डवला बॉगी ओहिके सङ्ग सङ्ग 2टा आओर पार्सल बॉगी आओर एकटा जे जनरल कोच रहै छै ताहिमे बहुत व्यापक रूपसँ क्षतिके बात हमरा सबके भेट रहल अछि। सबसँ बड़का बात ई छै जे जखन रेल मंत्री अश्विनी वैष्णव लगातार ई बात कहै छथिन जे हमरा सब कवच सिस्टम पर काज कऽ रहल छी, जे एक ट्रेन पर मतलब एक पटरी पर अगर एकटा ट्रेन दौड़ रहल छै तऽ दोसर ट्रेन कोनो रूपसँ जे छै से ओहिपर जाइए नहि सकैए, या अगर जेबो करतै तऽ 100 मीटर पहिले कवच सिस्टम एहन सिस्टम भारत डेवलप कऽ रहल छै, इंडियन रेलवेज डेवलप कऽ रहल छै जे ओ 100 मीटर पहिले ऑटोमेटिक ब्रेक लगलाके कारण ओ चीज रुकि जेतै। विपक्ष लगातार एहि पर सवाल उठा रहल छै जे आखिर एक के बाद एक, चाहे ओ ओडिशा के बहनागा बाजार के भीषण पिछला साल के रेलवे एक्सीडेंट होय जकर एखने हमरा सब पहिल वर्षी जे छै से पहिल वर्षी के रूप में हमरा सब ओ 1 साल पूरा होइत देखलियै और ताहिके बाद फिर पश्चिम बंगाल में ई कंचनजंगा एक्सप्रेस के संगे एहि तरहक बात। तऽ विपक्ष लगातार रेल मंत्री पर हमलावर और रेल मंत्री के इस्तीफा के मांग कऽ रहल छै। एम्हर जे टेक्निकल टीम छै ओ लगातार घटना के पाछाँ के की कारण छै ओ तमाम तरहक चीजके खंगालबाक कोशिश कऽ रहल छै और एहिके बाद जे बात आबि रहल छै जे भोरे 5:30 बजेसँ ओहिमे ऑटोमेटिक सिग्नलिंग सिस्टम जे छै से खराब छलै, तऽ ओहन परिस्थितिमे एकटा कोड होइत छै जे टी ए, जकरा टी ए 912 कहल जाइ छै, टी ए 912 तमाम रेलवे स्टेशनके स्टेशन मास्टर ओहि परिस्थितिमे जे लोको पायलट जे ड्राइवर रहै छथि हुनका ओ चीज सूचित कयल जाइ छनि, ओ चीज देल जा रहल छनि जे एहिठुनका जे ऑटोमेटिक सिग्नल सिस्टम जे हमरा पाछाँमे देख रहल हेबै जे एखन एहिठाम लाल बत्ती छै और एहि लाल बत्तीके मतलब ई भेलै जे ई जे ऑटोमेटिक सिग्नलिंग सिस्टम छै ई बिल्कुल सही काज कऽ रहल छै और एहिठाम अगर कोनो ट्रेन औतै तऽ ई अपने आप जे छै से ई सिग्नल ग्रीन हेतै, हरियर हेतै, ताहिके बाद एहिठामसँ ट्रेन पास हेतै और जँ ई ग्रीन नहि छै अर्थात ई रेड छै, लाल छै, तऽ एहिठाम कोनो ट्रेन एखन नहि जा सकैए। तऽ ओहि परिस्थितिमे टी ए 912 ओ चीज देल जाइत छै तमाम लोको पायलटके। हर स्टेशन मास्टर जे छै से ओ अहाँके एहन तरहक ई कोड दै छथिन और एहि कोडके मतलब छै जे ओहि रूटसँ जे ट्रेन जेतै तकर गति 10 किलोमीटर के रहल जेतै और तमाम जे सिग्नल छै ओहि सिग्नल जे मुख्य सिग्नल छै ओहि सिग्नल पर जाकऽ ट्रेनके 1 मिनट रोकऽ पड़ैत छै। तऽ कंचनजंगा एक्सप्रेस ओहि चीजके फॉलो करैत आगाँ बढ़ि रहल छलैए और खास कऽ जे पाछाँसँ जे मालगाड़ी जाइत छै ओहि मालगाड़ीके आब बात एहिठाम ई निकलि कऽ आबि रहल छै जे ओहि मालगाड़ीके टी ए 912 देल गेलै वा नहि देल गेलै। अगर देल गेलै तऽ फेर ओ लोको पायलट जे ड्राइवर रहै छै से आखिर एते असंवेदनहीन केना या भऽ जाइत छै या फेर एहि तरहसँ काज केना करैत छै जे टी ए 912 देलाके बावजूदो ट्रेनके वएह गतिमे निकालि कऽ जे चीज नहि हेबाक चाही और जाकऽ ओहि ठाढ़ ट्रेनमे ओहिठाम हिट करै छै, पाछाँसँ मारै छै, ठोकर मारै छै और ताहिके बाद एतेक पैघ हादसा भऽ जाइत छै। और सबसँ बड़का बात ई छै जे अगर टी ए 912 देल गेल छलै तऽ तखन फेर ड्राइवर की जानि बुझिकऽ एहन तरहक सिग्नलके पार करैत आगाँ बढ़लै। हालाँकि टी ए 912 के मतलबे इएह छै जे अगर रेड लाइट छै तऽ अहाँ रेड लाइट तोड़ि सकै छी, लेकिन ओकर जे गति छै ओ 10 किलोमीटर रहतै। जे मुख्य सिग्नल छै ताहिठाम अहाँके ट्रेनके रोकि कऽ 1 मिनटके ओहिठाम स्टॉपेज ओकरा देबऽ पड़तै, जे आंशिक स्टॉपेज रहतै ओ लाइन खराब छै ताहि दुआरे। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे हालाँकि जे ई एक्सीडेंट भेलै ताहिके बाद लगातार जे राहत बचावके काज छै ओ करीब करीब पूरा कऽ लेल गेलैए। साँझके एखन जखन हमरा सब ई रिपोर्ट बना रहल छी तखन 6:15 6:15 बाजि रहल छै आओर एहि समय तक जे राहत बचावके काज छलै ओ लगभग लगभग पूरा कऽ लेल गेलैए आओर जे घायल सब छथि सब छथि तिनका सबके उपचारके लेल अलग अलग जगहपर से पठायल गेलनि हेँ आओर ट्रेन आओर जे किछु यात्री सब छै तिनका सियालदह रवाना कऽ देल गेल छलैए। तऽ ईसब चीज अपने सब देखबे केलहुँ हेँ, लेकिन लगातार रेलवेके एहि एहि तरहक जे घटना भऽ रहल छै ई अपना आपमे एकटा चिन्ताके विषय छै, कारण पूरा भारतमे अगर देखियै तऽ करीब 1 करोड़ आदमी दैनिक रूपसँ रेलवेसँ सफर करैत छै देशमे। आओर ओहिके बाद जे नया नया टेक्नोलॉजी जे पर काज रेलवे कऽ रहल छै ओ सराहनीय छै। आओर खास कऽ जखन रेल मंत्री अपने इंजनमे बैस कऽ कवचके जे सिस्टम छै तकरा तकनीकी रूपे देखैत छथिन जे सामनेसँ सेहो द्रुत गतिमे ट्रेन अबै छै, इहो ट्रेन जाइ छै आओर कवच सिस्टम केना काज करैत छै, तऽ ओहिमे हमरा सब निडरतासँ रेल मंत्रीके इंजनमे ठाढ़ हमरा सब देखने छलियै हँ। लेकिन ओहि तमाम परिस्थितिके बीचमे अगर एहन एहन तरहक सिक्योरिटी ब्रीच होइ छै, अगर सुरक्षामे कतहु चूक होइ छै तऽ ई अपना आपमे एकटा बड़ पैघ जे छै से जवाबदेहीके चीज बनैत छै। ठीक छै, टेक्नोलॉजी पर काज तऽ भऽ रहल छै, टेक्नोलॉजी एखन ओहि रूट पर कवच इस्तेमाल नहि कयल गेल छलै, प्रयोगमे नहि आनल गेल रहै, लेकिन ओकर ई मतलब नहि छै। खास कऽ एहि दुआरे जे रेलवेके जे लोको पायलट जे ड्राइवर छथि या फेर जे जे गार्डके सङ्गे हुनका सबके समन्वय छनि ओ आखिर किए नहि ओहि तरहसँ भऽ रहल छै। अगर लोको पायलट चीजके सहीसँ नहि फॉलो अप लऽ रहल छै तऽ फेर गार्ड की कऽ रहल छथि? जखन कि अपने सब जँ ट्रेनमे बैसल रहबै तऽ अहाँ सबके बहुत नीकसँ जानकारी हैत, जे केओ गोटा जानकार छथि जे ओहिमे एतेक स्पीडमे गेलै तऽ ओहिठाम ब्रेक लगतै या फेर ओ सूच जे छै से गार्ड ड्राइवरके प्रेषित करै छथिन, ड्राइवर गार्डके प्रेषित करै छथिन, नजदीकी स्टेशनसँ से एकटा तारतम्यता बनल रहै छै। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे एकटा चूक होइत छै। लोको पायलटके निधनके बाद सेहो आबि रहल छै, लेकिन चूँकि एकोटा जान बहुत महत्वपूर्ण रखैत छै आओर एहिमे तऽ 9-9 टा जान कमसँ कम एखन तक जेबाक बात भेलैए, बहुत गोटा घायल घायल छथि, हुनका सभक इलाज उपचार चलि रहल छनि। लेकिन एहन तरहक दुर्घटना जे छै से कतहु ने कतहु रेलवे सिस्टम या सिस्टम पर ई एकटा प्रश्न चिन्ह ठाढ़ करैत छै जे सरकार चूँकि भारतके लाइफ लाइन छै रेलवे, आओर ओहिमे अगर एहन तरहक चीज होइत छै तऽ ई बहुत दुर्भाग्य छै। हमसब इएह अपनो दिससँ जे छै से इएह आशा करैत छी आओर प्रार्थना करैत छी जे घायल छथि ओ सब सकुशल अपना परिवारसँ भेँट करथि, जिनकर क्षति भेलनि हेँ तिनका परिवारके भगवती ईश्वर सम्बल देथिन जे ओसब एहि हादसासँ अपना आपके उबारि सकथि। कारण एहि दुआरे जखन केओ गोटा पटरीपर रेलमे सवार भऽ कऽ कतहु जाइत छै तऽ ओ सिर्फ असगरे नहि जाइ छै, ओकरा सङ्गे पूरा परिवारके आशा अपेक्षा आकांक्षा तमाम तरहक चीज या पेटके 2 वक्तके रोटी जे छै सेहो जुड़ल रहै छै। नहि तऽ ककरो ई इच्छा नहि छै जे अपना गाँव अपन परिवारसँ छोड़िकऽ हमसब कतहु जाइ, कतहु दूर बसी, लेकिन जखन ओ एतेक जिम्मेदारी लऽ कऽ कतहु जाइत छै आओर ताहिके बीचमे एहन तरहक हादसा ओकर जीवनके लील लै छै, ओकरा जीवनके ब्रेक लगा दै छै, तऽ हमरा लगैए जे ई बहुत पैघ संवेदनशील विषय छै आओर एहि विषयपर सरकारके बहुत गहनतासँ, बहुत निरन्तरतासँ जे छै बहुत तन्मयतासँ सोचबाक चाही। एहि अपडेट लऽ कऽ, एहि घटनासँ जुड़ल आओर जे अपडेट होइ छै से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। ता धरि बनल रहू मिथिला मिररके संग। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।